अरे हम हो जुआन छी, अहाँ जुआन छी, करू दुनू गोरे खेला। ए, कऽ देब ना से पूरा ढीला। तीन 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 तीन। हाँ, कधा कधा, बाप रे बाप। अरे 100 साल पहले बड़का खिलाड़ था, आज भी है यारी, कल भी रहेगा। तोरा बड़ नीक लागै छौ ई, हम पर खर्चा मारै छौ। जाइ छी, जाइ छी समधियाना, पाकल आम लऽ कऽ। जाइ छी, जाइ छी समधियाना, पाकल आम लऽ कऽ, आम लऽ कऽ, हम मालदह आम लऽ कऽ, पाकल आम लऽ कऽ, मालदह आम लऽ कऽ। जाइ छी समधी के खुए पैसा के नाम लऽ कऽ। जाइ छी समधी के खुए पैसा के नाम लऽ कऽ। अरे बौआ, आइ तऽ चल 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 चल, ओहि लए छोड़ि दिअ हमरा, तू चलि लेबै के पोता। ठीक छै। अच्छा अच्छा अच्छा, ए रुक ते, रुक रुक रुक। अरे छोरा रे, ठीक छै। से मियाँ गे, तू दादी नहीं ना कह, नहीं कह हमरा दादी, लाज हो जाए। तू जे दादी कहै छै से गलती से हमरा मुँह से पोता निकल जाए, हमरा नहीं होय त भौजी ने त चाची कहल का। अरे चाची कहाँ लग यहाँ दादी लग। अरे दादी लगबो कि ने, तू ने बुझै छै, लोक नहीं ने बुझै छै। ई ले 50 रुपया, चॉकलेट खा लिहे। ले, रुक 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 रुक, आम लेबे हमरा मालदह जो। लेकिन हे पोता, नहीं कहे हमरा दादी, चाची कहल करे दोसर सबके सामने, लोग सबके सामने की। हाँ, जो निके से चल दिए, चॉकलेट किन लिए, खा लिए। जते जते या अते जोर जवान के कहते दादी त लाजे ना लगता है? कहत हम कोनो बोर भ गई से हमरा दादी कहता है। अरे एगो दूगो केस त गर्मी से पाकि गेलै हँ, वरना हम त 16 साल के लड़की छी, हम छट छट करे छी। जाइ छी समधियाना, बेटी के सासुर कते नीक हमरा लगते समधी के साथे। अरे 100 साल पहले मैं भी जवान था, बड़का खिलाड़ था, आज भी है यारी, कल भी रहेगा। 100 साल पहले मैं भी जवान था, बड़का खिलाड़ था, आज भी है और कल भी रहेगा। आइ हम जे सिंहार पेटार कऽ कऽ आ पकलका केसके जे है ऐं पूरा डेंटिंग पेंटिंग कऽ कऽ एकदम पूरा तैयार भऽ कऽ छिका, कियाकि हमर समधिनी आइ अबऽ वाला छथिन। ए हे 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 हे, हुनका से होतै मेल आ आइ भरि देबै दियामे तेल। बाप रे बाप, एह, समधिनी हमर आबि रहल छथिन, कते दिनके बाद हमरा से मिलतथिन। आइ केना कऽ हम बिसरबै, केना कऽ बिसरबै? बाबूजी। कनि लिपस्टिक कऽ लै छियै, कनि काजर कऽ लै छियै। बाबूजी, तनका देर तऽ पहिले हिनकर केस एकदम उजर मुजर छलै, अभी करिया करिया कऽ लेलखिन। अरे अहाँके पता नहि है, आय आइ हमर समधिनी अबै वाला छथिन, ताहि दुआरे उपलक्ष्यमे हम सजि धजि कऽ तैयार भेल छी। पकड़का दाढ़ीके जे है कारी कऽ कऽ डेंटिंग पेंटिंग कऽ कऽ चकाचक कऽ देलियै हन, ताकि समधिनीके बुझाय कि हम जुआने छियै। माय तऽ हमर आबे तऽ हिनकर तैयारी हो गेलखिन। हे, चुपचाप रहू। माय अहाँके है, लेकिन हमर समधिनी है ना आय, तऽ हमरो खुशी होय के चाही। अच्छा, वो बात छोड़थिन, पैसा देथिन एक 200 रुपया, स्प्राइट मंगम अपना माय ला। की कहलियै? 200 रुपया देथिन, स्प्राइट मंगम अपना माय ला। देखियौ, स्प्राइट पिए के होते हुनका, चाहे माजा पिए के होते हुनका, तऽ हम अपने आनि देबै, अहाँके कोनो जरूरत नहीं है। जाओ जाओ, घर में जाओ। हम घर में घर जाओ। में रहिन, जाथिन बथानी पर, हिनकर बेटा बथानी पर हियां बैठल छथिन ही। फेर से कहली ना, जाउ ना, हम समधिनी के सबटा मेंटेन हम करबै। ओ बेचारी मछली खेतै, चाहे मुर्गा खेतै, चाहे अंडा खेतै, आँय, आ चाहे खस्सी के मीट मीट खेतै। कहलथिन जंटिन पेंटिन, हम जाइ छी बथानी पर, बोला के लाबे अपना घर ला। अच्छा, जाउ ना तऽ बजा के लबियौ ना। की करे छै, ठोठी दाबि देतै? आँय, हमरा शौख नहि। तोरी बहिन, घरो करू बाहरो करू, चारू बगल हमरे करे पड़ैया सब किछु। आँय, मालो के देखू, एने घर दुआरि खेती पथारी सब करे पड़ैया। आँय, आ हमर बाबू घर में घुसियाल रहै है, एको बेर धैन फिकर नहीं है कन माल के थैर में की है नहीं है धैल। आँय, एक मोट गोबर खुरैठ देने है माल। आँय, एकरा जे साफ कऽ दैतै से नहि हेतै आ से देखक सबटा हमरा करे पड़ैया, सबटा हमरा करे पड़ैया। नहि हमर कनिया एको बेर घुमि के आबैया। है कथी आउ आँ? हमरा घरे काम काज नहि बैठल छी घरे से आँ? हाँ नहि बैठल रहै छै तऽ ओनाहिते रहै छी घरमे घुसियाल। हाँ, एको बेर देखै लए आबै छी बकरी केना है नहि है, गाय केना है नहि है। हाँ, गाय के एखन तऽ धुइ नहा के घर के नहन। हाँ। कऽ लिअ सब काम। हर माय अबे से अहाँ हिनका मालूम नहीं अहाँके जे मैं आबै हौ। हाँ। बुझी के बिसैरे गेलियै उ बात। हाँ, यानी कि हमर सासू जी आबि रहल छै, हमरा कोनो पता है नहि। बुझी अहाँके केना पता रहत? अहाँ खाली काम काज करे में रहू, अहाँके घर के आबे वाला है नहीं वाला कोई पता नहीं। अहाँके हम कहले रहली ना भोरे जे माय आबे वाला छै। गे तऽ बाबूए ने हमरा भेजलक है बथानी पर, कहलकै जो गाय के धोइ के घर कऽ दिहे आ कनि थैर सबके बढ़िया जकाँ साफ कऽ दिहे। हाँ, तब ने एलियै। आ बाबू कहलकै हम सबटा व्यवस्था कऽ दै छियै एम्हर। व्यवस्था कथी करतौ? अपना सिंघार पेटार में लागल है। सिंघार पेटार में लागल छै? हाँ ये। की केलकै की? बाप रे, तावा ले लेले, हाँ, या पूरा उज्जर उज्जर जे केस छलै, हाँ? हाँ। सबके रंग लेलकै, मुँह सबके रंग लेलकै या। मरबै। आ पीरा धोती आ सिल्क वाला उ कथी कहै छै कुर्ती पहिर लेलकै या। अरे तोरी बै। आ खूब तब लिपस्टिक उपस्टिक पाउडर उडर लगा लेने है, तैयारी भेल है। बुझी गए उ सब करे के की जरूरी छै रे बुढ़बा के गई। हाँ। हम अहाँ के उ कोनो कहि- कुटमारे जा रहल है जे उ सब के केलकै। हाँ। हम अहाँ के पियर कहि दै धोती छी। पहिरे के की जरूरी छलै, सिल्क वाला कुर्ता पहिरे के की जरूरी छलै। हाँ। आ डेंटिंग पेंटिंग करे के की जरूरी छलै ओकरा दाढ़ी मोछ के। सुनू ना कथी कहै छै, हम अहाँ के कहि दै छी, हमरा माय आगू में जे लबर लबर करतौ सब लबर पहिने हम बाबूजी के छोड़ा देम, समझलियै? चलता। हाँ, चलू। चलता एखन जे हम बुढ़बा के समझाबै छियै। हाँ, ई सब कथी ला कऽ लेलकै? अरे हम हूँ जुआन छी, अहूँ जुआन छी, करू दुनू गोरे खेला। कऽ देब ना सब पूरा ढीला, तीन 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 तीन, आए कऽ देब ना सब पूरा ढीला। अरे हम हूँ जुआन छी, अहूँ जुआन छी, करू दुनू गोरे खेला। कऽ देब ना सब पूरा ढीला, तीन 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 तीन, आए कऽ देब ना सब पूरा ढीला। अरे नाही कोनो डर छै, नाही फिकर छै, करू दुनू गोरे खेला। कऽ देब ना सब पूरा ढीला, तीन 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 तीन, हाय कऽ देब ना सब पूरा ढीला। हाँ, कधा कधा। बाप रे बाप, ये कर त लीला देख के त हम अपने सनक जाइ छी, सनक जाइ छी। हाँ, के देख, देख। केहन पाहुन भऽ आबि गेलखिन। रे बौआ, चुनौती हमर देखला हन? हाय, चुनौती तोरा एतऽ हा घुसियाल। हाय, एतऽ घुसियाल है। दाइ कहाँ गेल छलै हन? गई माय, तोरा एको ठोप चिंता फिकर नहीं देख रे, समझ गेलै तू कथी करै छलही यहाँ पर अंगना में? आ तोर को लाज शरम नहीं होय कि बेटी है दामाद है? तोहर हाँ? ससुर जी के हाल चाल पूछे छलियै की समधी जी? स्वागत हिनका कहै छै, हम स्वागत। बुझाउ ने केहन भऽ गेलखिन। हाँ, देखो देखो मैं बेटी जमे खड़ा छै या तब ई बात बड खराब छै। हमरा माय किया कहै छै? समधियाना में आबि के एना करथिन? पहिले तऽ बस ने हमरा माय नहि कहौथ। है तऽ की कहियै? माय नहि कहियै तऽ कथी कहियै? अरे अगर भऽ सके है तऽ हमरा भौजी कहौथ ना। बुझा बुझा। हाँ, देख। किया कि हम कोनो बूढ़ सूढ़ भऽ गेलियै। हाँ, गई चारि- माय। जा, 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 जा। केस पाकि गेलै, एकर मतलब कथी हम बूढ़ भऽ गेलियै? एहन बात किया कहै छियै का? आँय, अरे अहाँके हमरा जाने बेटा के किया कहै छै भौजी कहै लए? आँय, की जे कुछ कहबाक हुए हमरा कहू। हे, कथी कहता तोरा? कथी कहता तोरा? तऽ हम इएह कहै आइ छियौ माय। कि तू जा एतऽ से बथाने पर। रे समधिनी अखनी नाश्तो नहि केलखुन। अरे नहि केलकै तऽ हम हम नहि खेलखुन हन, पानियो नहि पीलखुन हन, आ ठंडा मंगल ऑर्डर देलियै सेहो नहि पीलखुन हन। आँय, अरे जे पीबा के हेतै हमरा सासू माय के ओ हम दुनू प्राणी छियै ना। पाहुन अहाँ बुते उ मजा नहि एतै जे समधी जी पियथिन तऽ एतै। ने केहन भऽ गेलखिन? हाँ, बेटी के ससुराल में आबि के अगर हाँ, माय कहथिन- आ एना करथिन तऽ नीक अगर लगतै? हमरा माय कहथिन तखन तखन हम चलि जेबै। गे दाइ, आइ ले माल दहियाम ले, पकड़ माल दहियाम। नहि चलै जो छी ना हम। माय। हमरा नहि रहै जा के। जा जा समधिनी, क्षमा चाहै चाहै छी, हमरा बेटा के तरफ से क्षमा चाहै छी। बाबू सबसे जे पहिले गलती होलै हमरा बेटा के तरफ से माफ कर दियौ। फेर अपना दुनू आदमी के साथ रहबै। हाँ, ई चलतै, हाँ हम हूँ हूँ भऽ जेतै। बाबू चला चला, निकला बथानी पर जा, तू बथानी पर जा। बथानी पर चल सोचो कि समधी छी। जल्ला कि नहि? हे भगवान, बथाने पर या बथाने पर ओतऽ मालदह आम रखब अहाँ खातिर पाकल वाला। है मारदा याम आ कलकतिया याम खोजने घुरे ठीक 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 अयबै, बाय बाय। बाप रे। सी यू अगेन। है चला चला तू। है है है, सियान भऽ गेलखिन ना, कान कटेथिन जमा के ओतऽ आबि के ना कान ठीके कहै कटेथिन। हौ समझिए ना। अरे हमरा बूढ़ कहाँ पुरान गया? भेल छी। तोहर ससुर हो, हमर समधि लगते त हम कनी बातचीत नहीं करे, हंसी मजाक नहीं करू गया? हंसी मजाक केना करे? हम बेटी ओतऽ पर खाड़ छै, दामाद ओतऽ पर खाड़ ना, एना कहीं हंसी मजाक केलकै? हां, ई सब बात छोड़, देखी कते गर्मी जो के लोटा पानि लकैया। बैठ नहीं ना। बे, पानि लक नहीं या जाइ छी बेटी, कनी हम कॉल दिसन मुंह हाथ धो लेबा आ पानि पी के अबै अबै छी। अरे पानि जे के रखने छी। अरे धुआ धुआ ने हमरा में त मुंह कान नहीं धुए त ना, हम कल पर से मुंह कान धो के पानि पी के अबै छी, आ पानि पी के मुंह कान धो के अबै छी। तोरी बहिनी, केहन तोहर में आओगे साथ खेले रही आय, केहन आओगे आय? जे के कथी अहाँ कहै छी? पानी दैत रहले, देखली बा धक्का मार के चलि गेलै। हम की करियै? हमर बात माने मार। आई गे, जब आई उम्र में ये ना छट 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 करे हो, जब 16 साल के तो तब केना करे थे तो गे? हम कह दै छी, अरे माय के बारे में कुछ बोलल नहीं तब कर। तो और तो 17 को यारबा भतरवा राखे थे। ऐसा बात नहीं बोल। अहाँ के बाबू की नहीं मान ओनाहे तो साथ में धरायल है जनेर खेत में, गांव के आदमी सब ना नहीं कहे है। अरे तू चुप चुप। चुप चुप रहू, हरा माय के बारे में तू चुप कुछ कर। बोल कह देलियै, अहाँ अपना बाबू के संभाल लेम, समझलियै? अच्छा ठीक है ठीक है, तोर मैं गेलो हवे मुंह कान धोए ला, एने जल्दी सन चाय चाय चढ़ा दी। चाय। ठीक है, चढ़ा दै छी। जल्दी चढ़ा। केहन चिकन हम जे है अंगना में छली का आ समधिनी संगे हाँ ही कहै छली, आ से छड़ हमरा ठोठिया के बथना पर भेज देलक, आ तखनी से बकरी के ठोरबा बिछै छी, बुझियौ तऽ। आँय, आइ समधिनी जे हमरा देख लेतै ठोरबा बिछैत तऽ ओकर दिलमे कते तकलीफ होतै। आँय, जे समधि जे अठगोरबा बिछै छथिन। जा बुझ बुझ एह समधिनी। केना करै छी हम बथनी पाबि कऽ? की कहै छी का, अहाँके तऽ आगत भागत में कते खुशी मगन भेल छली का, लेकिन बपटुरबा हमर बेटा जे है छोटिया के बेला देलक। अहाँके बेटा और हमर बेटी देखो ना, चाहे अपना दुनू कोई के। हाँ। सही बात। चाहे नहीं कि जे दुनू समधी आ समधिनी एक जगह रहे। आँय। यौ समधी जी। कहू ना समधी। कहाँ छै मालदह आम? मालदह आम? हाँ। या या, अहाँ खातिर मालदह आम या देखियौ जोगा के रखने छियै का। ये मियाँ गई मियाँ, सच्ची में मालदह आम हमारे रखने छियै या? अहीं लए रखने छी। खाउ ना। कहने रही ना जे मालदह आम राखब के बथानी पर। हाँ। आँय। ला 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 ला, लगाओ लगाओ, चोभा चोभा लगाओ, चाबू चाबू चाबू, पूरा रस जे यहाँ चबबै तब ने देह में हुब्बा होत, देह में कुब्बा होत। ओ नहीं तो छियै। जाउ, एकर गोट के जे रस अहाँ पी जाउ। डॉक्टर साहब कहै छथिन कि बिज्जू के रस जे है आ मालदह के गुद्दा देह में बड़ फायदा करै है। सही बात। हाँ। एक तरफ से अहाँ चोभा लग। खा लेबै खा लेबै खा लेबै। अतिथि देवो भव, पहिले यहाँ खाओ, ओहिके बाद हम तऽ खाइए लेबै का। हाँ। अले तोली के, ई मौगी के तऽ हम तीने थी एखन। आँय, आ ई मलदौबो के हम तीने थे, दुनू के देखै थिए तऽ अपन नुका के की तब कऽ ले है। बड मीठगर आम छै, जेहने मीठ अहाँ आ तेहने मीठगर आम छी रखने हमरा ले। से तऽ छियै का, हम तऽ चुन्ने मीठ छियै, चुन्ने मीठ। तेहने ई आम छै। अपना दुनू जे एक जगह रहबै तऽ कते सुंदर लगतै ने, प्यार भरी बात, दिल से दिल मिलते, नैन से नैन मिलते। अले तुली बहिनी, अपना थे के थोल के आ दोथन मलदावा थंगे दिल थे दिल मिलबे है, प्यार मोहब्बत कले है। आँय लुत मोदी लुत तल प्यार मोहब्बत तले था त लुत देते थी हम। चाबू चाबू, केहन लगै है? बड्ड सुंदर है। सबटा गुदा खा लिया आ गोठली जे बचतै ओ हमरा दऽ देब, ओकरा बाद में खा कऽ, बुझलियै? अहाँ खेबै? हाँ। गोठली के? गोठली सहित खा लेबै ना। अहाँ खेबै? आ खेला के बाद जे भिनसर में झाड़ा फिरबै तऽ गुठली निकालि कऽ, बुझलियै, आ ओकरा जे माटी तर में गाड़ि देबै। छिया, केहन हाँ। बात पर छी समझी अहाँ? ए, लोक सब कहै है जे गोठली गिला जात नहि आ खा जेबै, आ उ जे निकलत अहाँके पैखाना दुआरा, हाँ। आ तकरा जे रोपि देबै माटि में तऽ उ बढ़िया गाछ फड़ै है। दूर जाओ, केहन बात करै छी। हाँ। कहली चलू ने चौकी पर में। चौकी पर कथी लए जेबै? ओतऽ दुनू कोई आराम करबै, प्यार करबै। से तऽ हवा ओतऽ पर अबै साई साई। चल चल। थलता बात थुन गेलिए, थलता बात थुन गेलिए तोली बहिनी, थलता बात थुन गेलिए। आई कथी रे, कथी आई? आई कथी बात सुन गेली? ई मौदी ते हम तीने थिए तन। हमरा चिन्है ओ छी? हाँ, तू सबके चिन्है छी। सरबा कहीं के बियाह तऽ उएह दुआरे नहि होय का आ बतू नहीं तऽ महकल फिरै छै। अहाँ हमरा केना चिन्है छियै? तीन नहीं थी अहाँ ते दामे दे लुत्ती तोल एकटा पतलायल रहे तऽ उहे ने, तऽ अहाँ ते गाँव वाला तथो मिल के हमला मान लेलो है, हमहू के तुप्पा बना तोरी देलो है। गे दाइ, सही गे दाइ। बात कहै है। सही बात है। पिछले साल जब लुच्ची रहे तोरा चुरा के तोड़ लेने हाँ। तो बड्ड मार मारे, चप्पल के माला पे होने रहे। हम ही ना तलिए। मुखा तो फूट गेल रहे। ए अतकीन ले तो लगा के गोल को हो गेलिए, फिर दाग धब्बा थब खत्म आई हो गेलिए। अहाँ के गांव तक ही पहुंच के चोरी करे ला। हाँ। ओ जी। एतबे अब ने पकड़ा गेल रहे। एतबे ने एकला थेइयो के हम तीने थिए। गे मेघ। ओ हाँ, पूरा टोल के आदमी के तू चिन्है छी का? सही बात कहे, हमर से पानि देने रहे एकरा। हाँ। पियल। एतला घोलो पल गेल थिए। अच्छा निकल, निकल एतऽ से। किया देबै ताते? थपता बात सुनि गेलै दुनू गोता के, गुटुल गुदे कोले थला। बाबा। दुनू गोता के बात सुनि। कहाँ कुछ घर समय समझी छी, हंसी मजाक हम दुनू चलै छै। आदमी समिधिनी आ समधि छियै का आइ तऽ किया ने गुटुर गुआ आ कुछो बात बतियेबै? किया ने रे, किया बतियेबै हम? धिया पुता के कोनो काज नहीं। जा जा, जा खेलाओ जा। हम तऽ देबे कऽ लेतियै, लेकिन ए याद लकिया तू हम थपता बात सुनि गेलियै, देखो लेलियै कन आम दे तू थाबै थेला हपला दाइ थिए, दाइ थिए हम। समधिनी। हाँ, समझी छी। कहीं हमरा बेटा के नहीं कहि दे ई सब बात। अहाँके बेटा के तऽ छोड़ू, कहीं हमरा सैया के नहि कहि दे ई सब बात, कियाकि हमरा सैया के चिन्है हँ। आ, कहि दे तऽ कोनो बात नहीं। चाहिए जे होते से होते। दुनू आदमी खुलम खुल्ला छियै। ऐं। चौकी पर। अरे प्यार किया कोई चोरी नहीं, चुपकी से यहाँ भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। समझी नी? हाँ समझी छी। चलू ना चौकी पर, हवा ओते पर अबै है। ठीक छै। चलू चलू चलू। सब मौगी के देखै छी के काम धाम करैत, हमर मौगी ये खाली सब यहाँ गे आ हमरा के सब काम करऽ पड़ैए। जेहो काम करे के नहीं रह जाए सेहो काम अपने बार बार उड़े रहल हमर समर टूर मारे ला चलि गेल। अधूरा लाल बाबू। हाँ। अपने ते बर्तन माजि रहल थी? हाँ, अखन अपने से माजि रहल छी। तनिया कतऽ देल? कनिया तऽ गेल छै टूर करै ले। कतऽ? समियाना। टूल कॉले नहीं गेल? हाँ। हाँ। समियाना में गुतुल गु कॉले गेल, गुतुल गु। ई की बाजै छै यौ? हाँ, आके थमदी थे फोटल है अहाँ के कनिया। अरे तुरी के। हाँ, आम तू थावे थे थमदी के आके तनिया। आम चुसबै छै? हाँ। ओकरा तऽ बहिन हमरा देख के सामने तक पाती पाती दाबि देबै हम। उहे दुआरे हम आते तो एलियन दल देते दल देते दे अपना तनिया ते लऽ आउ। गा छोड़बै हम कहाँ? दाइ थी हम। ठीक छै, ठीक छै। हाँ, हैया आब हमहूँ पहुँचलियै। ठीक है। हाँ, खुलै छै, छोड़बै हम कहाँ? हमर बाप तऽ नहि बुझै है, ओ सब खेलरा भऽ गेलै। कम से कम ई तऽ बुझथिन। अरे हम छोड़ू हमर तोरा। ई किया एना करै छथिन? गई गे। अरे कोनो काज करै छथिन, कम से कम उमर के ख्याल करथिन। हाँ। कथी ख्याल करी उमर के? कथी ख्याल करियै? हाँ, कथी ख्याल करथिन? हाँ, बेसी लबर लबर नहि बजथिन। हम बूढ़ भऽ गेली जे उमर के ख्याल करू? बूढ़ नहि भेलखिन, हिनका या बेटी जमा छै। हाँ, आ तब एहि उमर में एहन किरदानी करथिन? ई छौरी तऽ छौरी दुनिया में आबे धफड़ायल रहै तें दुआरे। फट तऽ दुनिया में गप एली तब करथिन। नहि लिया। आ एहि उमर में जे ई किरदानी करथिन तऽ नाके कान ने हमर कटत। हाँ, की कहते रे चुनालाल रे, तोरा साउस के देखलियो छट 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 जेना 16 साल के छौरी छट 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 करे हो तना करैत रहै छै। हाँ, कते हिमताइ वाला बात हेतै। तऽ ई एलखिन बेटी जमे ओतऽ जिज्ञासा करै लए, भेंट घाट करै लए, तऽ कम से कम घर में बैठथिन। हाँ, ई नहि कि हमरा बाबू जाके साथे छेड़हारा खेलथिन। अहाँके बड़ खराब लगे तऽ चलि जाइ छी अपना घर, हम चलि जाइ छी। देखथिन अहाँके हम इएह दुआरे कोनो बात नहि कहै लए चाहै छियै। हाँ, ई कोन चाही एगो बात कहलियै ई तै लए बात अथी तोरा करै ठीके छथिन। कहै माय। तू जे जाइ छी, जहाँ पर जाइ छी, कथी बथाना पर गेली, हुआं पर रोमांस करे ली, कतऽ जाइ छी कतऽ कुछो करै छी, लोक सब हमरा उल्हा नहि देतै, अगर बुझतै कोनो ने? सन बात आँय? भऽ जेतै तऽ नाक कान ककर करतै? बेटिए जमा के नहि करतै? हिनका की छै? आब ई 16 साल के छौड़ी नहि छथिन जे छमरे बादाम गैर ताखे पर करथिन। आँय? एना नहि करथिन आ जाथिन घर घर लऽ जाउ। अच्छा। आ घर में बंद करू। कथी लए? हम कोन धिया पुता छी से? अरे धिया पुता नहि, आब से अहाँके बाहर में नहि रहैके, जाउ जाउ। कोन कर्म केली जे हम समधिया नहि एली? आँय, कह तऽ, कते नीकसँ हम एली खुशी खुशी। कि जाइ छी ओतऽ समधि लगमे रहब हंसी मजाक करब, लेकिन हमर बेटी हमर जमेतवा देखी नहि चाहैए, देखे नहि चाहैए हमरा तऽ देखे नहि चाहैए कनिको। के के समधि जी अहाँ? हाँ समधिनी। बाहर बाहर। आई हाय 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 हाय। अरे अहाँ चौकी तर में कखन एलियै? कतनो कुछ भऽ जेतै लेकिन हम अहाँके पछाड़ी नहि छोड़ब, दुनिया चाहे इधर से उधर भऽ जाए। देखे ने छियै अपना दुनू के बेटा केना करे है। लेकिन हम अहाँके इधर से उधर नहि होबै, अहाँ चिंता किया करै छी, हम छी ना अहाँके साथ में। अहीं दुआर तऽ बर्दाश्त कोने छी, वरना हम तऽ कहिन छोड़ के भागि गेल रहती। अहाँ डाढ़े डाढ़े जेबै तऽ हम पत्ते पत्ते जेबै, लेकिन छोड़बै नहि अहाँके। सही में छोड़बै नहि। स्वाद मोगिया के नीक नहि लागै छलै से खाली समधियाना जायब समधियाना जायब। कहाँ छी यौ? यौ, समधी। बाबूजी, बाबू। गोर लागै छी। नीक लग, नीक लग। गोर लगै छी। नीक लग। केना केना आयल छी? कुर्सी लाउ ने, कुर्सी लाउ। केना केना आयल की? कुर्सी लाउ। तेहन भाई के हमरा परिवार के चाल खराब छै से बैठो ना, आबो ना। से तऽ हम कहिए वाला छलियनि हिनका। बैसो बैसो। बैसब की यौ, हमरा अपने भाई के खून बसल जाय। जे काम नहि होइ छला कैल से काम सब हमरा करऽ पड़ल। बड़ा छिछा छिछा खराब है। बैसो तू। तत खराब छै से नहि कहि। तेहन सब धैला है आ से नहि टका के तार दे। बैठो ना आराम से, हाय। घुसल है। अरे अब समझा देलियै, आब ओना नहि करथिन। चोच में चोच मिलबै छै से नीक होइ छै यौ। हाय। केना बाबूजी के पता चलि गेलै ई सब बात? बाबू ऐसन बात किया बोले छै? हाँ आइ दामाद नहि देखे छै सामने में? हाँ दामाद के की देखिए? हाय, ओहि काल में हम बाबूजी छुपा जे बात भेलै से भेलै। माय के बड़ बात कहलियै। हाँ बड़ बात कहलियनि माय के। हमर परिवार कहाँ छै? कहाँ रहतै माय? माय हवा घर में है, समझलियै बुझलियै? कहलियै घर से बाहर नहीं निकले के है। यार समझा देलियै अपना भाई। हाँ अपना भरि तऽ बड़ बजा जाउ ने कभी। अच्छा बजा दै छियै, बजा दै छियै। हमरा बाबू से जे तालमेल रखने छलै, हाँ। हम अपना बाबू के भेज देलियै बथानी पर। आब ओतऽ बुढ़बा है हमर बाप, हाँ। आ तऽ हवे सासू माय है। चलू ने देख लै छियै, चलू ने। हाँ आबू आबू, आ देखा दै छियै, नहि विश्वास होइ तऽ। अरे पंखा डोला देब ना ये समधिनी जी, पंखा डोला देब ना, अहाँ के गर्मी बरसतब ये समधिनी जी, पंखा डोला देब ना, अहाँ के गर्मी बरसतब ये समधिनी जी, पंखा अरे डोला तोरी देब के ना। बाप रे बाप। बुढ़बा कतऽ से आबि गेलै रे बहिन? पूरा हवा लगल बा। समझा के बथानी पर। ई कतऽ घर में घुस गेलै? ठंडा ठंडा कुल को ए हो गया काज तब हम छी दे बाबू। ये सब लाग के घुस राखो। हे बौआ आयो तोरा बाप रे बाप, छोड़ के आयल छलिया। अब तो सबसे कतऽ से घर में घुस गेला? रे गर्मी है तऽ कम से कम जे पाकर लंग बैठे दे ना हमरा। बुझा हाँ पाख है आ पीपर है। अम्मा चल तोरा सामान चले घर में घुसल नहीं है। बाहर निकल। चलू ना। बाप रे बाप। चल बाहर। बथाने पर चलू। ओह, तोरा बड़ नीक लागै छौ ई। हम पर खर्चा मारै छौ। हाँ मनसा। हाँ। हाँ तू छ 9 नंबर के। हाँ। देखी 5 हाथ के। अरे बाप रे तोरा बाप, तोरा तोरा तोरे तो देखो के। हाँ, लेकिन एकरा देखी। देखी। हमरा में पूरा मैचिंग कायदा में करल है। रहथिन कि नहि रहथिन? कनियो में जमाज नहि होइ छै। ई कोन चाल छी? जा बाबू हमर कनकेटा के तऽ हम सब ओकरे जलवा छियै, एते टाटा छियै। कनियो हमरा लाज होइ बाबूजी छै। के कला ना करैत रहै छै, हमर बाप के कला ना करै छी तू? हाँ आ चुप रहो। कथी चुप आज रहू? घर के गार्जियन आय गार्जियन छै हमर माय है, बोलबै। कते दिन हमरा बहू के मरला भेल आ केना केना कर रहै छली। ई तऽ बेचारी समझी नहीं है, हमरा बोल भरोस धोखा आ हमरा चीन जाइ छी तू। तू हाथ पर मारे तऽ बाबा गाछ छोड़ा देबो। बैठ। कनियो लाभ भाग नहि होइए। सोझ हम सिया धागा लऽ कऽ मुँह लोल के सिया बजनाइए बंद हो जेतौ। टपर टपर। यौ यौ यौ, अहाँके बाप मरि गेल तऽ हमरा पर हफिएबै? कोनो चाल छिटा ठीक नहि की यऽ। भऽ गेलै? हाय। आँय, एक बूट में 7 आदमी बाँटि कऽ खेने रहै। बाप काल हुआ ये। अब हमर बहू मरि गेलै, यहाँ के बहू जिंदा है तऽ दुनू आदमी बाँटि उटि के नहि खा सकै छियै। हमरा नहि हम चाही। बस फेर देख, फेर देख। बूट आ बहू वाला में तू एके अंतर बुझ, एके बुझ रहल छी। अंतर है ना हो। बाप रे बाप, चल भैया चल। अरे ल जाओ, ल जाओ तो बाप। हाँ चल बाबू, चल। अरे जब तक आता रहते तब तक मैयो बिगड़ जेतै आ हमर बापो बिगड़ समधिनी सही है। जी। चल समधी जी। ल जाओ। I love you. I love you too. के बाबू के। हो सत खेलवा हो हो, तू जे एना करै छ हाँ, तऽ छाड़ा सब की करते हो? बूढ़ में एना किरदानी करबह? रे भौआ, भले हम बूढ़ भऽ गेली हँ, लेकिन अखन तक बुझी जे जुआनी वाला लक्षण हमरा पूरा हेबे करे। है। हाँ। जुआनी वाला लक्षण हेबे करे। उमर हा जाय के चचरी पर आ कचरी खाय के एखन तो तोरा सिहंता लागे छ। तोरा नहीं जे जुआन रहियै तऽ कतेक यारा खत्ता में, कतेक गाछी बिछी में, कतेक खेत पथार में जे दौड़ैत रहियै, धूपैत रहियै। ये समझा तब ने नाक कान कटबैत रह। हाँ, तब ने नाक कान कटबै छला। उमर के ख्याल कर, एहन काज नहि करत। बुझाइ बेचारी के अकेले टेम्पू नहीं धो होते, हम धरा दै छियै। फेर ये अगला घर में नहीं बंद नहीं कर। हमर घर बाबू में बंद है कर। टेम्पू धरा के ले घर में बंद कर, घर में बंद करू, नहीं तऽ फेर पाछोर धऽ लेत। बुझियौ बुझियौ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियौ आँय, केहन हमर सत खेलरा बाप भऽ गेलै आ केहन सत खेलरी हमर साउस भऽ गेलै। आँय, दुनू जेना लागै छै फेविकॉल नहि रहै चिपकल, तेना हर हमेशा रहै। आँय, एना कहूँ करैके चाही यौ? यौ हम आ हमरा साउसके देखियौ, एक रत्ती लाज शरम भेलै? आँय, कि समधियाना आयल छी, बेटी जमाए लग आयल छी, कायदा कानूनमे रहू। आँय, आ से देखियौ, एको रत्ती कायदा कानूनमे नहि रहै, हर हमेशा लट्ठो भेल हमरा बाप पर। आँय, एको रत्ती लाज शरम भेलै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अहूँ सब अगर सर कुटमैता जाइ छी तऽ कायदा कानूनमे रहल करू ओतऽ, तभिए जाके मान सम्मान हैत, नहि तऽ इज्जत मिट्टीमे मिल जायत। एना जे करबै, जेना हमर साउस करै छलै तेना नहि करब कखनो अहाँ सब।